अवधेश पोखरेल सरके एकटा नाटक रहै, नहि हजूर भैया मारत। जी। एहिठाम व्यापार संघमे जे है से मैथिली अंतर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव भेल। हाँ, हम देखने छी अपने जी। नाटक। हाँ। तऽ ओहिमे हमरा सबके गाँवमे मुजलियामे छै राधा कृष्ण सार्वजनिक पुस्तकालय। जी। तऽ ओहि तरफ से हमसब रहियै ओ नाटक केने। तऽ ओहिमे जे है से ओहो एलै। ओ केना एलै? एक्चुअली हमसब लऽ के गेलियै जे है से रामानंद बाबा क्लबमे रमेश रंजन सर रहथिन ओहिके अथी डायरेक्टर। हाँ, मतलब पूरा प्रोग्राम के जे है से अथी। तऽ हमसब अपनो जे देलियै ने तऽ ओहिमे लड़कीके अथी नहि रहै, रोले नहि रहै। लेडीज लेडीज कलाकारे नहि रहै। तहिया कनी दिक्कत रहै ने? तहिया दिक्कत रहै जी, दिक्कत। ई शायद 61 या 63 के बात छै। तऽ ओ की कहलखिन कि जे है से कि नहि, लेडीज तऽ एकोटा जरूरी रहै एहिमे, अगर नहि जे लेबै तऽ हमसब एकरा सेलेक्ट नहि करब। जी। तब हमसब विचार करली तऽ खोज तऽ केकरा खोज, तऽ ओकरा तऽ ओकरा तऽ ओकरा। तऽ हमरे लए जे है से एकटा सुनील यादव, जे अहाँके रमौल वाली प्रोग्राम रेडियो मिथिला में चलबै छल। हाँ, हम सब संगे काज तऽ केने छी। ओ ओहि समय के हमर पकिया चेला। जी। ओकरा जे बात कहली तऽ ओ जे है से मतलब अथी केलक। तऽ हम अहाँके रेडी मतलब कि हमरा घर से आ दूरी पर कनिका स्कूल रहे जी। आ ओहिके बीच में एकर घर रहे। तऽ ई सब दिन जे है ने से हम स्कूलमे हम टीचर, हम फाउंडर टीचर सब रहे ओहि स्कूलके। हम जाइ ने तऽ एकरा की देखी, सब दिन केकरो ने केकरो से झगड़ा करे। अच्छा। बुझली? आ बोली एकर टनाटन रहे। तऽ टनाटन बोली रहे तऽ ने, तऽ हम सब दिन जइए ने तऽ कनिका किछु सेकेंड लेल हमर अटेंशन एकरा पर भऽ जाय अच्छा कि केना बजै छै जे से अथी। हाँ, तऽ ओ बात भऽ गेलै। आब तकर बाद जे जरूरी पड़लै लड़कीके तऽ हम सुनीलके कहली कि रे, छुरी बड़ हल्ला करैत रहै छै, ओकर आवाज बड़ी से कहीं ने नाटक करतै, एहिना कहने रही। जी। तब ओ गेल रहै ओ बुझऽ, तऽ ओ बुझिके एलै तऽ हमरा ई कहलकै जे सर कहै छी करबै। हम कहलियै तऽ आओर बढ़िआँ बात छै। जी। तऽ तकर बाद ओ जे है से एलै तऽ रिहर्सल तिहर्सल भेलै। ओहि नाटकमे हम किछो नहि रही ओना, हम जस्ट जे है से रिहर्सल करवा दी एकटा एज ए डायरेक्टरके रूपमे। लेकिन की भऽ गेलै कि नाटक परसू हेतै ने, तऽ ओहिके जे मुख्य कलाकार रहै सुनील यादव, तऽ ओकरा कतहु ने कतहु मालूम भेलै मधुबनीमे कोनो सिनेमाके शूटिंग भऽ रहल, ओहिमे नाटक छोड़िके भागि गेलै ओतऽ। अच्छा। अवधेश सर कहै छै से परसुए नाटक छै, आब ई रोल जे के करतै, तऽ अहीं